बढ़िया से खिएबहो तब ने मोटते। फर्स्ट जनवरी आ गेल। हम कथी सोचे छी माय था? हाँ। फर्स्ट जनवरी है आ बहु साल केना होई ही नहीं होई है। तऽ आब जे भाव में बिकाइ छलै तऽ आब 5-10 ऊपर कर देती तब ने ठीक तू रहितै। ऊपरे करबा ने, तू ऊपरे कर के दियह कि उहे ने तऽ भैया दाम के- कहाँ किछो कहै है ओहिके बारे में। आ एना आब वही भाव में बेसी तऽ भेलै। तू अपना तरीका से बेचा ना, वो अपना तरीका से बेचे। हम जाइ छियो चुन्नी आनि दिअ। आब मुर्गा महग होते। हाँ। जनवरी के लऽ के आ तऽ विशेष महगे वही के चलती रही ना। हाँ तऽ ला ना, हम जइयो। माय छै। आँय? अथी देलियै मुर्गी सबके दाना कि नहि देलियै? देलियै ये, आरो आरो आनि देलहो अहाँ। तऽ जाइ छी हम लाभी लागी, बुझलिही? हाँ। साफ आ करऽ गई- पड़ती सबके। ओ तऽ साफ होबे करतै। आ गहिकी सब जे एतौ नहि हाँ। तऽ फिरता नहि करिहे, 5-10 रुपया कमो देतौ तऽ बेच लिहे। जे आरो तब- महग करतै आब कि तू तऽ- कमे जे कर माय दै। नहि बुझै छियै कि मंदा चलही एखन ता। मंदा चली तब नया अथी के लागी अखनी नया नया वर्ष अथी आबै छै नया साल। जनवरी। हाँ। तऽ फर्स्ट जनवरी में सभे माल निकालऽ के है, नहीं तऽ दाने में बिका जेबे। साइज भऽ गेलै निकालऽ वाला। अभी सब खाली दाना खाई खूब अधिक। तऽ हमर बात नहि बुझली? 5-10 रुपया से कथी घाटा लगतै नफा? नहीं घाटा लगतै, हाँ। मतलब गहिकी घुरि कऽ नहि जाय दिहे एकोटा। अच्छा। आ जते दाना कते दू बोरा लऽ लेबो अखनी दाना। हाँ हाँ, हाँ, ल दू या। बोरा से भऽ जेतै अखन। आ उ समय समय पर जैसे दाना देत रहे, बड़ दाना खाइ है। हाँ, खयबे गहिकी करै गहिकी एकोटा फिरता नहि करिहे। नहि फिरता। एहि जनवरी में सभे मुर्गी जैसे निकालि लेबऽ के है। अच्छा। ले। अच्छा। अई मैं केना बोली भैया? देखो ना, तऽ हम की करियो? उ सब सस्ते में बेच दै छै। हम कहै छियै 5-10 ऊपर करते आ नीचे करू, ओना में व्यापार होते। कहिया हो जे गहिकी ऊपर कथु कहू हो के अपना हिसाब से खाली बेच बेच, के। हाँ, हाँ, जेहन ठीक है। गहिकी, जेहन गहिकी ओहन दाम रखते। ओहने देबह कि देखै छी दाना एहिमे है कि नहि। हाँ, हमहूँ ओन्नी देखै छियै। खो ना तऽ हुलबुल होइ। हे, लड़ाई केना करै छै तू दुनू? मुर्गा फार्म में तो चलि एला। ए मुर्गी वाली छियै? कहाँ है? कथी चाहिए? भैया है कोन में है? खोलू ना, कोन दे के आउ? यो भाई कथी खोलू? खोला खोला तो भैया। आले लगा दे। लगा दो। ए, केना हाल समाचार है मुर्गी वाली? है हाल समाचार सब ठीक है। कथी की बात, कथी लेब? अरे बा, मुर्गी दुकान में मुर्गी के जे फार्म है तो मुर्गी है ना लेब। तो वो कथी लेबे होते कहू? केहन कते किलो वाला लेबै? किलो वाला छोड़ू ना। हाँ। सबसे पहले ई कहू कि अहाँ के जे बड़ नाम सुनै छी। हाँ, ए फार्म के नाम, ए फार्म के, हाँ, बहुते हमर साथी सब जाइ छै। हाय। ए, रुकू, पहले देखब, एमहर आउ। हाय, कथी देखब ये? या या ई सब देखो ना, ये हाय, बाहर में किलो निकलल वाला, है। ये ओने नहीं जाओ, मुर्गा मुर्गी ला नहीं जाओ, अखन हरकत है। हे हम ए बड़ बढ़िया है ये। हे त कथी? हे अमर। हाँ। सुन ले, एगो बात कहै छियौ। कथी? जेना बुझाइ छै ई मुर्गी के रेड बुल पिए ने। ओते न फूल गेलै ना। ए, मुर्गी वाली, गजब मुर्गी है यहाँ के। हाय, कथी मुर्गी मुर्गी कहने छी? कथी लेब से कहू ना। हे तो हम जे अहाँ के कथी एमरो रखने छी। ये हाँ केना? ए, ये हमर छोटे है। धिया पुता है ई सब। ना। सुनू, हम कहै छी। हाँ। आ मुर्गी अंडा दैया? हे त अंडा नहीं देते त कथी देते? दैया। त दे नहीं है। हाँ, तो अंडे देते। काय गो अंडा दैया? ये देहाती मुर्गा ले चाहे मुर्गी ले कि बॉयलर? नहीं, हम पूरे बॉयलर मुर्गी लेब। हाँ। ऊ मुर्गा मुर्गी अंडा ना दे है, सा बात। अंडा ना दैया? हाँ, ऊ ना होय, दे तब है। केना भेलै? है ऊ खाए वाला रहे त ऊ केना के अंडा देते? तो आ लोकल लू ना। हाँ, तो लोकल मुर्गी केना दैया अंडा? केना दही अंडा? हाँ? केना दही अंडा? हे तो उहे तो पूछ, कय गो अंडा दैया? आई अंडा दैया कि न दैया? छोटका अंडा दैया कि बड़का अंडा दैया? है पागल छी अहाँ। बाप जिंदगी में कहियो मुर्गा मुर्गी देखने छी कि नहीं देखने छी? हे हमरा बाप जिंदगी में केला चल जाइ छी। तो मुर्गा केहन हमर केहन बाप देखने छी? कथी देखने है न देखने से बाते छोड़ू। हाँ। ई कहू अहाँ के मुर्गी जो अंडा दैया त कय गो अंडा दैया? हाँ। की भाई? 25 टा। हाँ। एक दिन में? हाँ। 25 गो एक दिन में? 25 गो एक दिन में। है त एक सॉरी है, कते 1 क्विंटल देबऽ के चाही? ओए, कम से कम 40-45 गो देबे के चाही। हे जाओ, ओहन मुर्गा मुर्गी हम ना रख ले छी, जाओ। अरे रे बा, उ छोरा से मारे हल्ला करी कि बारू पलटू भैया के हाँ। दुकान में है, है के भैंसुर के नाम है पलटू। ये बोलू ना कथी कहे चाहे। कहे तू ने 40-45 गो अंडा देवे वाला मुर्गी है। सौ टा दै है, पैसा चाहिए। हाँ तो हाँ, तो पैसा के में कमी है। टका गनबे टका। हाँ। बुझलिए? ई कहू ना, नया साल है तो हमरा 2-3 दिन पहले हम ल जाएब। हाँ। तो मुर्गी में से चाहे जे कि कुछ अंडो निकाल ले आ 1 जनवरी दिन बस मांसो खा ली से। विचार है भ जाती कि कै किलो के लेब? कै किलो वाला रखै छियै? 1, 1.5, 1.75, 2, 3 जाय किलो वाला जेहन मुर्गी तेहन दाम। हम दुइये भाई छी। हाँ। आ वो एके साँझ के खाइ छी हम दुनू भाई। हाँ। तो हमरा आधा किलो काटि के दिउ। वही में फूल भऽ जेतै हमरा हाँ। सबके चित हम पटंग भऽ बेसी के नहि खेबै। लेब। ए चुप, हमरा मुंह पर बेवकूफ लिखायल है। कहाँ देखू, नहीं लिखायल है। पागल का आदमी कहाँ के। एजा मुर्गी फार्म है, दुकान नहीं है। आधे किलो लेबे के तो जाओ हमरे ल लेब। ए एहिमे मुर्गा के फाड़ के न दै छियै? नहीं, सौंसे मुर्गा जिंदा मुर्गा बेकाय है। अरे तो उ छोरा केना रहली कहैत रे? है, जेहन लेबै जाओ तेहन एजा। भेटतै से कहै छलै। तो जेहन। अच्छा ई कहू त मुर्गी के साइज कोन रहैया अंडा के? अही लेखा रहैया। हमरा जकाँ? हाँ। हो, ओकरा त कुल्हड़ से फाड़े पड़ती रे। आरी पत्ती ओते लग मेहनत नहीं करे पड़ते। यहाँ कई किलो वाला लोग से पहले एक बात कहै छी मुर्गी वाली, अहाँ बड़ बजै छी मुर्गी जकाँ। हाँ चुप, आ तोर पटर बजले हेबा मुहे में सोर के रख देबे। हे, मुंह अपने मने मा मुंह हमर कदी चैला जे मसोर के रख दे। तू लेबे कि नहीं लेबे से कह। रे बा, अब रे कहे लगलै। संस्कार नाम के चीज नहीं हमें। हे मुर्गी वाली कथी चुप। हे कथी मुर्गी वाली करे छै? बजर देखो, कहै जाइ छी मुर्गी वाली। मुर्गी वाली तोहर मतार होत, तोहर बहिन होत, तोहर पूरा खानदान। हमर मतारी मुर्गी वाली नहीं, हमर मतारी बकरी वाली है। जो बकरी काट काट के बेसी में अखने हम अपना माई के हला करब ना तो मुंह हे त बेचै छी मुर्गी त मुर्गी वाली ने कहू त कथी वाली कहू? हे जे बकवास करे लगा। है केना हाथ लगबै छी अहाँ? तो कथी करे लगा? हे कहि दै छी हाथ मारै छी लगा। देखो। मान ले मुर्गी ले बाल छै। हम मुर्गी लेब। त ले अंडा वाला मुर्गी लेब। त चल पसंद कर। हम आधा किलो मुर्गी लेब। नहीं भेट तो जो अपने मने नहीं अरे लेब। बेसी तो मुर्गी बकवास फार्म खोलने छी कै लागी से? आधा किलो चाही तो चाही हमरा। तोहर बाव के फार्म हे, खोलबी तू? बाव के पर जाऊ कहि जाइ छी। फार्म वाला तू के रे? मुर्गी खोलू जा, हांस खोलू जा, माछ खोलू, तू ये खाए वाला के? नहीं कहते का आदमी गांव में मुर्गी के दुकान खोलते कहते ना। घरे जाके खोलियोगा। हमरा घरे का आदमी कुत्ता खोले। कहाँ के? तो हम सब लेबे वाला छी तो अहाँ के नहीं कहू तो केकरा कहू? अहाँ मुर्गी फार्म वाली नहीं छियै? तो कहै छी कोन लेबे से बोल। तऽ ना, आधा हे, किलो। ई है मुर्गी वाली, एकरा कहीं सोना दुकान वाली। है कोन फुट्टा कहाँ के केहन के बाल बच्चा छै? है केहन के बाल बच्चा? आदमी के बाल बच्चा छी की? हाँ। हम कहाँ कहै छी जे माल जाल के बाल बच्चा छै? अहाँ तऽ कहै छी कि माले जाल के बाल बच्चा छी। चुप, निकल हमरा फेर। केना अपने में मुर्गा लके जाए आ मुर्गी लके जाए। ओते बकवास नहीं करना तो मुंह मसोर देबो। अपने मने मुंह मसोर देबै। अरे बाबू कहै छै मुंह में मसोरि देबै। हाँ। जेना हमर सबके मुरई मुरई हाँ। मुँह मसोरि देतै। केहन थुत थुर सब चले। थुथुर नहीं मा थुथुर। माइया बजाउ ना माई के। जाओ नहीं हमार केहन आदमी सब चले लो चक्का। काकी प्रणाम। जयराम जी की। हे, कथी है? बुढ़िया कंठिया है केना अंडा बेचै छै? है तऽ फार्म खोलने छी तऽ बेचू नहि तऽ कथी? तो ठीक है फार्म खोलने से तोर बिजनेस व्यापार हो तोर पुतोह के देना की नहीं हो। देखी त केहन बात बोली। आधा किलो के मुर्गी त हुए अंडा देबो बजर। ई कहते गई काकी। नंगटी है तऽ कय बरनी मारल को? ए बरनी की बाप से शुरू करी छौ। बाप तऽ रे। तू अंतर बात मत। अल्टर बात कथी? मुर्गी वाली तो मुर्गी वाली नहीं करे। कोन फुट्टा लेबे कि नहीं लेबे? नहीं बात करना। है तऽ ओकरा हम सब कथी कही? मुर्गी वाली नहीं लेब, कही लेब। हाँ हाँ लेब लेब लेब। त कोन लेब? कै किलो वाला लेब? 1 किलो से शुरू होता। नहीं हमरा 3 पौवा वाला दू। जो रास्ता ना देखी देखी। जो तऽ रहतै तब ने दे तू। हमरा फाड़ के दे। अंडा के खाइ अंडा। हमरा ओते रुपया नहीं है। अंडा लेबे? अंडा लेबे। अंडा कहै छी 25 गो दै है। रे कोन फुट्टा तोर नाना बेची हुआ जो फाड़ चीर के। देखी देखी गई काकी। निकल चल निकल। ए मैं अपने मने निकला। फाड़ दे। भेस्टो फाड़ देतै। चल। है कथी निकल? निकल फाड़। देखी धक्का नहीं मारे कहि दै छी। निकल कोट फुट्टा सब के निकल। गई की ए, निकाल तो कहता। मुर्गी वाली समझ जो। कोन फुट्टा निकल। ओए कहि दै मुर्गी छियौ। चोरा लेब। आय मुर्गी कंचुरा का हाथ। खबरदार मुर्गी वाला हाथ नहीं लगा मुर्गी वाली। अखने हमर भाई से होते ना तो ई मुंह हो जतिया। ए तोर भैंसुर कथी हो गई? बाप कोन फुट्टा निकल। धक्का दे। है, ओ, ओए मुर्गी वाली देखबी तो। ये कोन फुट्टा? ए, माय गे। चल निकल। अपना पुतोह के समझाओ के ना मारी के धक्का हमरा भैया के। या, हो, हो, या। हो पलटू भैया। ओ दाना दाना। हो दाना सुना ना। देखी नहि एकरा से। दाना नहीं, दाना नहीं दाना करे। नहीं गबै छियै हो हम तो तोरा हम कहै छियो हाँ। तुम मुर्गी फार्म जे खोलले छो हो तो एहने बदतमीजी करै छो तोर बाबू देखो केना धक्का आधा मारिया। किलो के मुर्गी मांगी हुआ एक कांदन 100 वाला अंडा देब। नहीं नहीं हम पूछे छियो ई मुर्गी जे रखने छो तो हमरा जेतबे पैसा रहत ओतबे मुर्गी न देब लेबै हम। हाँ तो ओतबे लेबे। हाय ई मुर्गी वाली देखो त केना आते बदतमीजी करै छो हमरा जोरे। कथी कहलको? हाय कथी? हमरा 3 पौवा के दाम है, हम करे 3 पौवा चीर के दिउ नहीं दै छो। नहीं सुना ना। ए, 3 पौवा मुर्गी चीर के बिकाई है। है त मुर्गी चीर आइबो तू तू त मुर्गा वाला होइबो। हाँ हाँ ई बुझा जो पेट कान से नहीं वो नहीं हम बुझाइ। पूछी तो मुर्गी किनाए लगा कि मजाक करे लगा? हो देखो मजा आए दोस्त। तोरा से मजाक हम कैला करबो? तो मुर्गा फार्म है कि मुर्गा मांस के दुकान है ये? सुना ना हमर बात, सबसे पहले आधा किलो के बात भेलै, कल के आधा किलो नहीं त हमर भैया कल तीन पौवा ले ले। अब अरे झन 3 पौआ वाला मुर्गी नहीं निकले। अपने मने ना है। देखै छियै कते तखन से अथी कनी है। मुर्गी फार्म केला खोलने छो? नहीं रखने छो। हाँ। नहीं नहीं, मुर्गी फार्म नहीं खोल। अरे 1.5 किलो 2 किलो का मुर्गी है। तो 1.5 किलो 2 किलो के हमरा ले ढवा रहा तब तो ना। नहीं तो जो दुकान। अपने मने अपने चल मने चल। भाई मत धक्का नहीं मार ओए, भाई। ओए। देखबा तो। तो से हाय मुर्गा वाला कह दे छियो। मुर्गा वाला। हाय मुर्गी वाली है। हाय मुर्गा वाला। ओए, ई सब केना करे जाय जाय है एक बेर। कह दे छियो मुर्गा वाला। ए कथी कर देबे? समझ ले मुर्गा वाला। कथी निकलबे कि निकल? न तो मुर्गा है। ओए, ओना नहीं कर, सुना ना पहले बात सुना ना। मुर्गा बात कथी सुनते? तू ओना धक्का दे। ना है 3 पौआ वाला मुर्गा ना है। छोड़ भाई छोड़ ना है। हां नहीं निकल। देख लियो। तोरा तेरा हाथ- मुर्गा के जे छिली छै तेरा छिलबो एक दिन तोरा। आय, अरे बा आओ, आओ, आओ। तो हमरे फार्म में भैया के तू हाथ लगा। हमरे फार्म में आके भाग रे। तो हमरे फार्म में आके तू धांधली करबे तो गेलियन कहे कि सबके ढूका कर देले हम फार्म में। रे हम के गे ने छो ओकरा थुथुरबा सब है न त पहिने मार। वो वहां आदमी सबके आदमी देख के पूछ ले बहरे में जे कते बड़का लेतो नहीं लेतो तक बहरे से बिलगा दे। उ चल आले अपने बारे तो हम की चल करी? छोड़ू चल गेली धन से भेट गेली चल। वो दाना ला दे सब दाना दाना दा मुर्गी के चल खेलक। चल ओकरा सुन के जा दे। मूड खराब कर के धऽ देलक।